टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आजुक दिन हमरा सब यिर्मयाह के पोथी के 29 अध्याय आर 30 अध्याय के देखब। आजुक दिन जाहि बातक लऽ कऽ हम उपस्थित छी ओ थिक। तहन एहि बातक हम आजुक दिन एकटा विषय वस्तु बना देलहुँ हेँ। ओ विषय वस्तु अछि यिर्मयाहक उत्साह सँ भरल पाती। आजुक दिन हमरा सब तहन 29 अध्याय के पहिल पदक पढ़ि कऽ कऽ रहल छी। कने ध्यानपूर्वक देखियौक। ओहि बरख में यिर्मयाह भविष्यवक्ता एहि आशयक पाती ओहि पुरनिया और भविष्यवक्ता सबके और साधारण लोकके पठेलहुँ हेँ जे बन्धुआइमे सँ बचल छलाह, जिनका नबूकदनेस्सर यरूशलेमसँ बाबुल लऽ कऽ गेल छलाह। एहि बातक अहाँ देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 29 अध्याय के 1 पदमे। अध्याय 29 यिर्मयाह के पाती के विवरणिका थिक, अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। आ जे जहियासँ बेबीलोनक दासत्वमे गेल छलाह आ जहन यहोयाकीम राजा छलाह, दोसर राजाक पोथी 24 अध्याय 10 पदसँ लऽ कऽ 16 पदमे अहाँ एहि बातक वृत्तान्त देख सकैत छी। लिख लिअ, दोसर राजाक पोथी 24 अध्याय 10 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि। ओतऽ एहि बातक विषयमे बताओल गेल अछि जे वस्तुतः यहूदाक लोक जतऽ जहन ओतऽ गेलाह तहन हुनक दासत्वक अवस्था बड खराब भऽ गेल रहनि, अर्थात ई हुनक दासत्वक 11 बरखक बाद घटना घटल छलैक। भऽ जाइक, ई परमेश्वरक निर्देशन सेहो छल। आ हुनका सभक मन सेहो इएह रहनि। दोसर गपमे परमेश्वरक ई निर्देशन छलैक कि ओ सब प्रभुक सन्मुखमे रहैत आर हुनका सभक लग परमेश्वरक वचन बड स्पष्टताक साथ पहुँचनि। ओहिमे लिखल छल, जतेक लोकक हम यरूशलेमसँ बन्धुआ कऽ कऽ बेबीलोन पहुँचा देलहुँ हेँ, ओहि सभसँ इस्राएली परमेश्वरक सेनाक प्रभु एना कहैत छथिन, घर बना कऽ ओहिमे बैसि जाउ, अर्थात् हुनका सभक ओ ओहिमे बैसि जयबाक लेल आज्ञा दऽ रहल छथि, आ ओहिमे बारी सभ लगा कऽ तकर फल खाउ, विवाह कऽ कऽ बेटा-बेटीकेँ जनमाउ आ अपन बेटा सभक लेल पुतहुक इंतजाम कऽ लिअ आ सभ अपन नेन्हा सभक ई बातक लेल बता दियौक जे ओ सभ सेहो बेटा-बेटीकेँ जन्म दैक, ओतऽ घटू नहि मुदा बढ़ैत जाउ। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाक पोथी उनतीसम अध्याय 4 पदसँ लऽ कऽ 6 पदमे देख सकैत छी। अर्थात एहिठाम यिर्मयाह जे उत्साहवर्धक पाती लिख रहल छथि ओ इस्राएली सबके सम्बोधन कऽ रहल छथि अपन पातीक माध्यमसँ, किएक तऽ ई समाद प्रभुक दिससँ हुनका भेटल रहनि। किनका? तऽ यिर्मयाहके। ओ बाजि रहल छथिन कि अहाँ सब निराश नहि होयब, अहाँ सब ओते विवाह शादी करू आ नेन्हाके अर्थात बेटा बेटीके जन्म दियौक आर अपन बेटा बेटीक लेल पुतहुक इंतजाम सेहो करियौक, जाहिसँ अहाँक वंश ओतऽ बढ़ैक। प्रभुक इएह इच्छा छनि जे अहाँ घटू नहि, मुदा अहाँ आगाँ बढ़ैत जाउ। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी यिर्मयाक पोथी उनतीसम अध्याय 4 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। हे बेबीलोनमे अस्थायी होयबाक सम्बन्धमे अछि से नहि, आ ई सेहो नहि सोचब कि अहाँ ओते अस्थायी भऽ कऽ रहब, सेहो नहि, किएक तँ प्रभु अहाँ सभ गोटेकेँ छुटकारा देबऽ वला छथि। बेटा-बेटीक विवाह कऽ दियौन, जाहि सँ ओ विवाह कऽ कऽ अपन वंशक बढ़ाबैक, ई आज्ञा प्रभु परमेश्वर अपन लोकक दऽ रहल छथि। मुदा जाहि नगरिमे हम अहाँक बन्धुआ कऽ कऽ पठा देलहुँ हेँ, हुनक कुशलक यत्न करू आ तकर हितक लेल प्रभुसँ प्रार्थना करू, किएक तँ हुनक कुशलतासँ अहूँ कुशलसँ रहब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाक पोथी उनतीसम अध्याय तकर 7 पदमे देखैत छी। अर्थात एहिठाम प्रभु बाजि रहल छथि कि जाहि देशमे, जाहि नगरमे अहाँ रहैत छी, ओहि देशक लेल, ओहि नगरीक लेल अहाँ प्रार्थना करू, किएक तँ जँ ओ नगर आ ओ देश कुशल रहत, नीक रहत, तहने अहूँ कुशलतापूर्वक अपन जिनगी ओतऽ बितायब, अन्यथा नहि बिता सकलहुँ हेँ। नगरीके प्राथमिकता दियौक आ तकर कुशलताक लेल प्रार्थना करियौक, किएक तँ एहि कारणे अहूँ कुशलतासँ ओतऽ रहब। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत, ओ द्रोह करबाक विषयमे एहिठाम प्रकाशन नहि दऽ रहल छथिन। ओ बाजि रहल छथि कि जतऽ प्रभु अहाँके राखने छथि, ओतऽ अहाँ ओहि देशक लेल, ओहि नगरक लेल प्रार्थना करू। आब आगाँ हमरा लोकनि झूठा भविष्यवक्ता सभक रुचिक देश कनि देखब। 30 पदसँ लऽ कऽ 32 पद धरिमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी आ तकरा बाद एहि बातक अहाँ देख सकैत छी 10 पदमे। प्रभु एना कहैत छथि, बेबीलोनमे 70 बरखक पूरा भेलाक बाद हम अहाँक सुधि लेब आओर अपन ई मनभावन वचन हम अहाँक एहि स्थानसँ लऽ जायब, ई पूरा करब। यिर्मयाक पोथी उनतीसम अध्याय तकर 10 पदमे हमरा लोकनि ई उत्साहवर्धक वचनक देखैत छी। दोसर गपमे अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि परमेश्वर अहाँक निराशाक अवस्थामे नहि रहऽ देताह। परमेश्वर सब दिन अहाँक निराश नहि करताह। जँ अहाँ प्रभुक दिस फिरब तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करताह। प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। परमेश्वर हुनका सबके ई बता दैत छथि जे अहाँ सभक कतेक दिन गुलामीक अवस्थामे, दासत्वक अवस्थामे रहबाक छनि आ तकरा बाद पुनः हम अहाँक वाचाक भूमि पर लऽ जायब। एहि बातक पक्का आश्वासन ओ अपन लोकक दऽ रहल छथि। एहिमे एकटा गप आओर लुकायल थिक, जाहि बातक पवित्र पोथीके महान विद्वान एहिठाम कहैत छथिन कि प्रभु परमेश्वर मनुख जातिसँ सम्बोधन कऽ रहल छथि कि भने अहाँ एहिठाम तकलीफमे छी, मुदा हमरा संगे अहाँ अनन्त कालक शान्तिमे प्रवेश करब, अनन्त कालक लेल राज करब। बेबीलोनमे किछु मिथ्यावादी भविष्यवक्ता सब रहथि जे यिर्मयाके स्वीकार करबाक लेल तैयार नहि होइत छलाह। ओ सभ यरूशलेमक पाँति लिखैत छथि जे परमेश्वर एकटा नव भविष्यवक्ताकेँ नियुक्त कऽ देने छथिन, जाहिसँ यिर्मयाहके शान्त कयल जाइक। तहन प्रभुक ई वचन यिर्मयाहक लगमे पहुँचलैक जे सभ बन्धुआक लगमे कहबा दियौक। एहि बातक अहाँ उनतीसम अध्यायके 30 पदमे देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे नीक काज कऽ रहल छथि हुनका रोकबाक प्रयास ओहू कालमे लोक करैत छलैक, आजुओक युगमे लोक कऽ रहल छथि। प्रभु नहेलामी समायाहक विषयमे एना कहैत छथि जे समायाह हमरा बिनु पठौने छथि, जे भविष्यवाणी अहाँसँ कयने छथि और अहाँक झूठक ऊपर भरोसा दियौने छथि। तैँ प्रभु एना बाजैत छथि जे इनु हम ओहि नेहाली समायाह और हुनक वंशक दण्ड देबाक चाहैत छी। हुनक घरमे सँ केओ एहि प्रजा सभमे सँ नहि रहताह। यिर्मयाहक पोथी 29 अध्याय 31 पद और 32 पद में अहाँ ई बातक देख सकलहुँ हेँ। 32 पद के हमरा संगे एक बेर आर देखियौक। तैँ प्रभु एना बाजैत छथि जे इनु हम ओहि नेहालीमे समायाह और हुनक वंशक दण्ड देबा चाहैत छी। हुनक घरमे सँ केओ एहि प्रजा सभमे सँ नहि रहताह। एहिठाम परमेश्वर एहि झूठा भविष्यवक्ताक प्रतिपक्षमे एकटा गप बाजि रहल छथि आ हुनक प्रतिपक्षमे न्यायके गप कऽ रहल छथि। केओ परमेश्वरके मूर्ख नहि बना सकैत अछि, केओ परमेश्वरक ऊपर प्रभावकारी काज नहि कऽ सकैत अछि, केओ परमेश्वरक वचनक ऊपर प्रभावी नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभुक वचन तऽ प्रभुक वचन छनि। जँ केओ ओहिपर अपन प्रभाव अनबाक कोशिश करताह तऽ ओ स्वयं प्रभावविहीन भऽ जेताह। परमेश्वर खाली इतिहासेक नहि बाजैत छथि, मुदा ओ अपन वचनमे सँ होबयवला बातक विषयमे सेहो गप कऽ रहल छथि। दोसर पत्रसक पोथी एक अध्याय तकर 20 पद कहैत अछि, मुदा पहिने ई जानि लिअ जे पवित्र पोथीक कोनो भविष्यवाणी केकरो अपना विचारक आधार पर पूरा नहि हेतैक। दोसर पत्रसक पोथी एक अध्याय तकर 20 पदमे ई बात बड स्पष्टताक साथ बाजल गेल अछि। किएक तऽ जहने अहाँ वा हम एहि बातक पूरा कऽ दैत छी तऽ कथा बड अवधानात्मक भऽ जाइत अछि कि मनुख प्रभुक वचनक पूरा नहि कऽ सकैत छथि। किएक तऽ परमेश्वर महाज्ञानी छथि आ हुनक ज्ञानक सन्मुखमे मनुख कहियो ठाढ़ भऽ कऽ हुनका दिस नहि ताकि सकैत छथि कि देखियौ हम अहाँक बराबरीमे ज्ञानी भऽ गेलहुँ हेँ। केओ हुनक वचनक झूठा साबित नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ मनुखक लग एहि तरहक कोनो सामर्थ्य नहि छनि। आ जहन अहाँसँ गलती होइत अछि, प्रभु अहाँक दोसर मौका देताह, किएक तऽ परमेश्वर एहि कथाक बड आत्मिक रूपेँ बतेबाक प्रयास कऽ रहल छथि। अहाँक वा हमरा बुझि कऽ वा सम्हरि कऽ ई बात करबाक अछि। अध्याय 30 मे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे महाकलेशक काल आबि रहल अछि। एहि बातक भविष्यवाणी होइत हमरा लोकनि अध्याय 30 मे देखैत छी। अध्याय 30 सँ लऽ कऽ अध्याय 39 धरि अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यिर्मयाहक पोथीक बड महत्वपूर्ण विचारक बताओल गेल अछि अनैत अछि। आ एहि अध्यायमे इसराइलीक बारहों प्रजातिक भविष्यवाणीक ऊपर कथा कयल गेल अछि। यहूदाक दासत्वक विषयमे कतेक दिनसँ ओ सब दासत्वमे रहताह तकरो विषयमे एहिठाम भविष्यवाणी कयल गेल अछि। एहि प्रभागक भविष्यवाणीमे क्रमानुसार अहाँ हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ, अर्थात हुनक वंशानुक्रमणात्मक स्थितिमे सेहो परिवर्तन आबि जेतैक। एहि प्रभागमे समाद सेहो अछि कि यिर्मयाहक लगसँ यहूदा लगमे आबैत जतेक लोक छलाह तहन ओ सब अन्हारक युगमे चलि जेताह, किएक तँ हुनका सभक अपन प्रभुक ऊपर विश्वास नहि छनि, हुनका ऊपर ओ सब विश्वास नहि कऽ रहल छथि। एहि अन्हारक कालमे यिर्मयाहसँ बड्ड उत्साहित करऽवला समाद भेटैत छनि, किएक तँ ओ चाहैत छथि कि आब हमर लोक अर्थात प्रभुक लोक अन्हारमे नहि रहैक। परमेश्वर नहि चाहैत छथि कि अहाँ अन्हारमे रहू। एहिठाम अन्हार शब्द पापक दिस इशारा करैत अछि, तकलीफक दिस इशारा करैत अछि। स्थिति यह अछि जे नबूकत नसरक सेना यरूशलेम नगरके देवारक बाहरमे ठाढ़ छथि आ ओ कार्यान्वयन करऽ चाहैत छथि। एहि कालमे नबूकत नसर नगरीक नष्ट कऽ देताह आ ओ मन्दिरके जरा देथिन। यिर्मयाहके ओ सब गिरफ्तार कऽ लेथिन आ हुनका कचहरीमे लऽ जेथिन। दोसर शब्दमे, जे ओ जेहलमे चलि जेताह, ओ 7 बरखसँ ओहि अवस्थामे छथि जहियासँ ओ झूठा नबी आबि कऽ, जहियासँ ओ झूठा भविष्यवक्ता सब आबि कऽ एहि बातक विचार हुनका सब गोटेके दऽ देने रहथि। एहि बातसँ हुनका सभक मोनमे वाद विवाद उत्पन्न भऽ गेल रहनि, अर्थात हुनका सभक मोन कमजोर भऽ गेल रहनि। हमरा सब गोटेके अनेरेक बात सुनि कऽ, अनेरे कथाके सुनि कऽ स्वयंके कमजोर नहि करबाक अछि। जेनाकि हमरा लोकनि देखलहुँ हँ हनन्याह जे एकटा झूठा भविष्यवक्ता रहथि जे बेबीलोनक शक्तिके विषयमे बताबैत छथि कि 2 बरखमे ओ कमजोर भऽ जेतैक आ जतेक बातक ओ एहिठामसँ लऽ गेल छथि ओहि सभटा चीज बस्तरके एहिठाम घुरा कऽ लऽ अनथिन, मुदा ओ स्वयं 7 मासमे मरि जाइत छथि। आ ई सभटा बात नहि भेलैक, मुदा दिन ब दिन ओ आर मजबूत भेल जा रहल छथि। यरूशलेमक द्वारि ओ तोड़ऽ तोड़ऽ पर छथि आ मन्दिरक नष्ट करऽ पर छथि। प्रभुक मन्दिरक बासन, अर्थात ओ जे एहिठामसँ जमा कऽ कऽ ओ सब राखने रहथि, ओ सभटा उठा कऽ एहिठामसँ लऽ जाबऽ पर छथि। अहाँ दोसर गपमे बाजि सकलहुँ हेँ। आब स्थिति ओहिठामके आक्रान्त भऽ गेल छैक। यरूशलेम नगरक अवस्था आब बड्ड खराब भऽ गेल अछि। नगर तऽ ततेक खराब अवस्थामे आबि गेल अछि जकरा विषयमे बजनाइ बड्ड मुश्किल लागि रहल अछि। बेबीलोनक प्रतीक इएह थिक कि ओ सब परमेश्वरक लोक नहि छथि। परमेश्वर भविष्यवक्ताके पकड़बेबाके आदेश कोनाक दऽ देलनि? एक गोटे एहि तरहक प्रश्न कऽ रहल छथि। जे सब सत्यके बाट पर चलैत छथि, जे सब सत्यके बाट दऽ कऽ अपन जिनगीके अन्हारके दूर करबाक कोशिश करैत छथि, हुनका तऽ एहि तरहक यातनासँ, एहि तरहक तकलीफसँ दऽ कऽ जेबाक छनि, किएक तऽ महाकलेशमे एहि तरहक अवधारणा देखाओल गेल अछि। तहन अहाँके दुःख नहि करबाक अछि, किएक तऽ प्रभु अहाँक सङ्गे छथि आर ओ अहाँक सर्वोच्च न्यायीक सन्मुखमे लऽ जाबऽवला छथि। अर्थात प्रभु परमेश्वर अहाँक अपना सन्मुखमे ठाढ़ करताह, एहिमे सन्देह नहि थिक। निरस्तर इएह थिक कि भिनसरसँ साँझ धरि आ साँझसँ लऽ कऽ भिनसर धरि जे विश्वासी छथि हुनका विश्वासी रहबाक छनि आ जे विश्वासी नहि छथि हुनका विश्वासी बनबाक छनि। इसराइलीके पुनरुद्धार आ दोसर प्रजातिके दण्ड आ प्रभुक जे वचन यरमियाहक लगमे पहुँचल तऽ इएह छनि। इसराइलक प्रभु परमेश्वर अहाँसँ एना कहैत छथि, आ जतेक वचन हम अहाँसँ बाजि देलहुँ हेँ ओहि सभटा बातक पोथीमे लिख लिअ। यरमियाहक पोथी 30 अध्याय तकर 1 पद आ 2 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। एहिठाम ओ बता रहल छथिन कि जतेक भविष्यवाणी प्रभु कयने छथि, जतेक बातक ओ भविष्यवक्ता यरमियाहके बता रहल छथि, जतेक बातक हुनका दिससँ ओ अपन लोकक सन्मुखमे प्रकट कऽ रहल छथि, ओ सभटा बात पूर्ण होबयवला छैक। किएक तऽ प्रभुक ई वचन अछि, एहन दिन औतैक वा आबि रहल अछि जे हम अपन इसराइली और यहूदी प्रजाके बन्धुआइसँ छोड़ा कऽ आनब आ जाहि देशक हम हुनक पितरक दऽ देने छलहुँ हेँ ओहिमे हुनका पुनः लऽ अनबनि और ओ पुनः हुनक अधिकारी भऽ जेताह। प्रभुक इएह वचन छनि। आ जे वचन प्रभु इसराइली और यहूदीक लेल बाजने रहथि ओ तऽ यह अछि। प्रभु एना कहैत छथि, अहाँ थरथरा देबऽवला अछि शब्द सुना दियौन, अर्थात शान्ति हुनका नहि भेटतनि। एहि बातक अहाँ एहिठाम यरमियाक पोथी 30 अध्याय 1 पद आ 2 पदमे देखलहुँ हेँ, तकरा बाद 3 और 4 पदमे देखलहुँ हेँ। हमरा संगे 5 पदके देखियौके। प्रभु एना कहैत छथि, थरथरा देबऽवला शब्द सुनाई दऽ रहल अछि। ध्यान दियौक, प्रभु एना कहैत छथि जे थरथरा देबऽवला शब्द सुनाई दऽ रहल अछि, शान्तिक नहि मुदा डेराबैक अछि। एहि बातक जँ हमरा लोकनि देखी तऽ हमरो सबके ध्यान देबाक अछि कि प्रभु की बाजि रहल छथि। कि शान्तिक शब्दक दिस ध्यान दियौक, थरथराबऽवला शब्दक दिस ध्यान दियौक, किएक तऽ ई शब्द प्रभुक दिससँ मनुख जातिक सन्मुखमे आबि रहल अछि। पुछियौक तऽ नीक आ देखियौक तऽ पुरुखक जन्म देबाक पीड़ा उठाबैत अछि। तहन की कारण अछि जे समस्त पुरुख जच्चाक जकाँ अपन-अपन कमरक दबौने नजरि आबैत छथि? किएक सभ कियो फीकारक जकाँ छथि वा भऽ गेल छथि? हाय-हाय, ओ दिन कतेक भारी हेतैक आ तकरा समान और कोनो दिन नहि। ई याकूबक संकटक दिन होइत, मुदा ओ अहू बातसँ छोड़ाबल जेताह। यिर्मयाह पोथी 30 अध्याय तकर 6 पद आ 7 पद एहि बातक कहैत अछि कि भने हमर लोक तकलीफमे अबिताह, भने हमर लोक महापीड़ा दऽ कऽ गुजरताह, मुदा एहि सब बातसँ हम हुनका छोड़ा लेबनि। एहिठाम प्रभु एहि बातके बता रहल छथि जाहि बातक हमरा लोकनि यशायाहके पोथीमे देखै छी कि सब ठाम प्रभुक इजोत जरतेक आ प्रभुक इजोतसँ सम्पूर्ण विश्वासीके हृदय इजोतमे आबि जेतैक। जे केओ ओहि दऽ कऽ गुजरताह, जे केओ ओहि दऽ कऽ जेताह, हुनका प्रभुक इजोतसँ भेंट भऽ जेतनि। यह बात कालांतरमे हुअवला अछि। मुदा महाकलेशक कालक बाद इजोतक दिन सेहो आबि जेतैक। एक बेर आर ध्यान दियौक। मुदा महाकलेशक कालक बाद इजोतक दिन सेहो आबि जेतैक। महाकलेशक काल बड भयानक काल हैत, जाहि दिन दऽ कऽ अहाँक जेबाक अछि, किएक तऽ ओहि दिनमे एहि द्वारा अहाँ जायब किएक तऽ अहाँ प्रभुक बातक नहि मानलहुँ हेँ। आब हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी कि जतेक अवधान अछि, जतेक विवधान अछि, ओहि सभटामे प्रभुक धन्यवाद दियौन, किएक तऽ जँ कोनो एहन तकलीफ प्रभुक दिससँ अहाँक जिनगीमे आयल अछि तऽ एहि बातक अहाँ आनन्दक कथा बुझियौक, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। और सेनाक प्रभुक ई वाणी अछि जे ओहि दिनमे हम हुनक राखल जुआ अहाँक गर्दन पर तोड़ि देब और अहाँक बन्धनके टुकड़ा टुकड़ा कऽ देब और परदेशी हुनकासँ कहियो अब तहन सेवा नहि करा सकताह। मुदा ओ अपन प्रभु परमेश्वर और अपन राजा दाऊदक सेवा करताह, जिनका हम हुनका ऊपर राज करबाक लेल ठहरेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम 30म अध्यायके 8 पद आ 9 पदमे देख सकैत छी। प्रभु परमेश्वर एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ ई नहि बुझब कि हम अहाँके छोड़ि देब। अहाँ ई नहि बुझब कि महाकलेशक कालक बाद जे इजरायली सभक पुनः हम एहिठामसँ घुरा कऽ नहि लऽ जेबनि। एहि तरह हमरा लोकनि जँ एहि बातक आत्मिक रूपेँ देखी तेना पायब कि जतेक दुख वा तकलीफ अहाँ उठा रहल छी, अहाँ ई नहि बुझियौ कि अहाँ सब दिन एहि अवस्थामे पड़ल रहब आओर अहाँक अवस्थामे सुधार नहि हैत। प्रभु घुरि कऽ आबि रहल छथि, प्रभु घुरि कऽ औताह। दोसर गपमे प्रभु अपना ठामसँ ठाढ़ भऽ कऽ अहाँक वा हमरा देख रहल छथि कि हमरा सभक अवस्था केहन अछि। तहन ओ सब अर्थात अहाँ वा हम जे प्रभुक लोक बनि गेल छी, प्रभुक नजरिमे रहब आर जुगानुजुग प्रभुक संगे राज करब, हुनक राजमे प्रवेश पायब। एहि बातक चिन्ता यिर्मयाहक छनि। ओ इस्राएलीक प्रभुक राजमे प्रवेश करेबाक इच्छा राखि रहल छथि। तैँ ओ वेदनासँ भरल छथि कि हुनक लोक किएक प्रभुकेँ छोड़ि कऽ एम्हर ओम्हर जा रहल छथिन। प्रभु कहैत छथि जे हम याकूबक तम्बूकेँ बन्धुआइसँ घुराबैत छी आर हुनक घर पर दया करब आ नगरी पर पुनः अपने खण्डहर पर बसतेक आ राजभवन पहिनेक जकाँ पुनः बनि जेतैक। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 30म अध्याय तकर 18म पदमे देखैत छी। ई प्रभुक अवस्था अछि, ई प्रभुक वाणी अछि आ जे किछु बातक प्रभु कहैत छथि तकरा पूर्ण होयबामे कनिको सन्देह नहि अछि आ हमरो सभगोटेक सन्देह नहि करबाक अछि। प्रभु बाजि रहल छथि कि अहाँक जीर्ण शीर्ण अवस्थाके हम ठीक कऽ देब, अहाँक हरायल जिनगीके हम घुरा कऽ लऽ आनब, अहाँक खराब जिनगीके हम सुधारि देब। अर्थात प्रभु अपन शोणितसँ, प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ सम्पूर्ण मनुख जातिके परमेश्वरक नजरिमे नीक बनेबाक प्रयास कऽ चुकल छथि। अर्थात ओ अपन पूर्ण काज कऽ देने छथिन। आब हमरा सभक ऊपर अछि कि हमरा सब हुनक शोणितसँ नहाबै छी कि नहि। जाबे धरि प्रभुके अपन काज नहि करऽ देबनि ताबे धरि कोना कऽ हमरा सब हुनक युक्तिके अपन अपन जिनगीमे पूर्ण कऽ सकैत छी। जाबे धरि प्रभु अपन काज के नहि करताह वा नहि कऽ लेताह, अपन युक्तिके पूरा नहि कऽ लेताह, ताबे धरि हुनक भड़कल क्रोधके शान्त केओ नहि कऽ सकैत छथि। अर्थात अन्तक दिनमे अहाँ एहि सभटा बातक, एहि सभटा कथाके बुझि कऽ करबैक। यर्मियाक पोथी 30 अध्याय तकर 24 पद एहि बातक कहैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर कार्यक्रममे दोसर दिन अहाँसँ पुनः भेट हैत। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।